सावनमे हिलेसी महादेव जे नेपालमे ओतऽ अपना मधुबनियो जिलाके एनहर बिहारके बड़ लोक जायत। हँ तऽ नेपालोके जाइए, लेकिन एनिको लोक सब जे बॉर्डरे कातके मधुबनी जिला जाय, आन जिला, खास कऽ मधुबनी जिलाके नवयुवक सब बेसी बड़ श्रद्धालु जायत आ बेसी झाड़ि कऽ नवयुवक सब बड़ श्रद्धा। आ खास कऽ अपना एनहर जे बिहारमे जहिया से शराबबंदी भऽ गेलै तहिया से तऽ आओर श्रद्धा बढ़ि गेलै। एक बेर संजोगसँ हमहूँ गेली, हेरे जाइत रहै ओहिमे, तऽ जखन के बॉर्डर पार केलकै ओहि पार तऽ जो जे जे अड्डा अबै सब पर जे है से चालू भऽ गेलै। आब संजोग से दू चारि आदमी हमसब जे रही से सब ओ सेवा दै वला नहि, बाँकी सबके शुरू भऽ गेलै एक पर एक। हमरा सबसँ एक आदमी आबिकऽ पुछला, यौ अहाँ सबके नहि चलै है? तऽ हम कहलियै नहि, हमरा सबके ई सब नहि चलै। तऽ अहाँ सबके नहि चलै तऽ बेकारे नहि एलियै, आबिकऽ कोन फायदा? तऽ हम कहलियै हँ ठीके कहै छियै। हमरा सब जे जेबै तऽ ओतऽ भोलो बाबा खिसिया जेतै, कहतै हे एते दूर पत्थर पहाड़ पर एला गऽ आ ई पैको नहि दै छी तऽ बेकारे नहि एला गऽ। ओतबे नहि, आब धीरे धीरे मुक्तिनाथ नेपालमे है तऽ ओना तीर्थ बहुत पुराना, बहुत संत सब पहिलेसँ जाइत रहैए, पहिलेसँ जाइ, लेकिन आब नया पकाइ रोड तोड बढ़िआँ बनि गेलैए, तैनी नवयुवक सबके आ आओर लोक सबके बढ़िआँ क्रेज बढ़ि गेलैए अखन जाइके, बड्ड लोक जाइए पारके, खास कऽ कहै छी इंडिया अपन मधुबनी जिला बिहार साइडके बात कऽ रहल छी। तऽ बड्ड लोक जा रहल अइ, तऽ बतियाइत रहै आपसमे जे है से जे सब जाकऽ आयल अइ ओ सब नवका जे सब प्लानिंग कऽ रहल अइ ओकरा सबके बता रहल अइ कि एना है ओना है ई एना है, वएहके चर्चा होइत रहै। हमरा से एगो बगलमे बैठल व्यक्ति से पूछा, यौ ई सब कहै मुक्तिनाथ मुक्तिनाथमे एना है ओना है, ई है जाइ है तऽ उहे ठीके मनुष्यके मुक्ति भऽ जेतै? तऽ हम कहलियै हे सुनियो के नहि बुझै छै मुक्ति है नहि हेतै, से देखै छी कि नहि जाइसँ पहिले केहन केहन प्लानिंग भऽ रहल अइ, आ जे फेर गेल छलै ओ सब बता रहल अइ कि नहि कोन ब्रांडके पैक कतेकमे मिलै हइ, केकर कतेक दाम हइ, केकर कोन टेस्ट हइ, कोन ठाम कोन पैक कोन हिसाबसँ, कोन ठाम कोन ब्रांड कोन हिसाबसँ कोन केहन मिलै हइ, पूरा पता लगा कऽ जा रहल अइ। आ जे एलैए ओ कोन जगह कोन पैक दऽ कऽ एलैए ओ सब विवरण दऽ रहल अइ, आ जे जा रहल अइ ओ पूरा जानकारी लऽ कऽ जा रहल अइ। तैयो अहाँके लागि रहल है कि एकरा सबके मुक्ति नहि मिलतै? ओतबे नहि, एकटा हेर जे गेलै चारि चक्का बुक कऽ कऽ, ओहिमे देखलियै एकटा मुसलमानोके जाइत। ई बात बना कऽ नहि कहि रहल छी, वास्तविक कहि रहल छी। अगर कोइ जानऽ चाही तऽ ओकर हम प्रमाण देखने छियै, ओकर नाम पता सब बता देब, लेकिन अखन एहि वीडियोमे नाम नहि खोलि रहल छी। हँ तऽ मुसलमानोके देखलियै जाइत, तऽ तखन तऽ जतरा कालमे नहि टोकक चाही तऽ हम नहि टोकलियै। गेलै घुमि कऽ जे एलै तऽ एगो दोसर व्यक्ति ओकरा जरे जरे जे गेल रहै तकरासँ पुछलियै, आयौ अहाँ सब जे गेल छलियै मुक्तिनाथ तऽ ओहिमे देखलियै एकटा मुसलमानोके जाइत, तऽ ओहो गेलै, ओकरो श्रद्धा अइ दर्शन करऽ? तऽ कहि रहल है दर्शन करऽ खाली मंदिर में नहीं गेली ने, बाकी घूमऽ फिरऽ होटल तोटल में खाय पियऽ में उम्हर उम्हर में जरे छलै के। हम कहलियै हँ ठीके कहै छियै, खाली जे मंदिर मस्जिद और जे गिरजा स्थान ई सब जे धर्म क्षेत्र है ओहि सब में खाली धर्म बाँटल अइ, लेकिन डांस बार बियर बार आब ई सबमे एहि सबमे कोनो ई सब नहि लगैया। धर्मनिरपेक्ष अगर कोनो स्थान के कहल जाय तऽ इएह सब जगह अइ। जी हाँ, अपने सबसे हाथ जोड़ के करबद्ध निवेदन कि अपने सब एकर कोनो अन्यथा अर्थ नहि लगेबै। हमर उद्देश्य केकरो आस्था पर चोट पहुँचौनाइ नहि, जेकर जतऽ आस्था अइ ओतऽ जाउ, कोनो बात नहि, लेकिन धर्म के नाम पर जे एकटा विकृति पैदा होइए, जे गलत संस्कार बढ़ि रहल अइ, ताहिपर चोट पहुँचौनाइ हमर उद्देश्य अइ। ओना अपनो एहि साइड आब सावन आबि रहल अइ तऽ अहाँ देखैत रहै छी नवयुवक सब आ नवयुवती सब जे जाइत रहैए, कमरिया तऽ कन्हा पर कामर नहि रहैए, पिट्ठी पर ओ जे से एगो फैशन चलि गेलै डांस करैत, आ ऊपर से नवयुवक सब जे ओ सिगरेटके सोंट मारैत रहै, कतेक भांगके गोला किदन किदन। अच्छा, कोन शास्त्र पुराणमे एहन बात लिखल अइ जे ई सब करक चाही, एहिसँ शिवजी खुश भऽ जेतै? ओना संक्षेपमे अहाँके बता दी, अहाँ समझैवला चीज समझि जेबै। आ अगर अहाँ वेद पुराण शास्त्र नहि पढ़ऽ चाहै छी, नहि पढ़ने छी या फेर सुनबो नहि करै छियै, तऽ अहाँके हाथमे मोबाइल अइ। मोबाइलमे जाकऽ सर्च करियौ तऽ अपने आप जे है से आबि जायत खुलि कऽ। सबसे पहिले गूगल पर सर्च कऽ लियौ या गूगलके जेमिनाई है या चैट जीपीटी, कतहु सर्च कऽ दियौ कि पंच महापाप कथी होइ। ओना तऽ जनरली सब पाप होइ, लेकिन 5 गो महापाप कहल गेलै, ओकरा पंच महापाप कहै। 5 गो महापापमे एकटा महापाप अइ शराब पीनाइ, आ ओ शराब पी कऽ धर्म स्थल पर जाइए या फेर धर्म स्थल पर जाकऽ धर्मके नाम पर एहि प्रकारके सेवन करैए, कते उचित? एहि पर हमर चोट पहुँचौनाइ हमर उद्देश्य छल। अपने अपने सब एहिके ई अर्थ नहि लगेबै या कोनो तीर्थ पर कटाक्ष केलकैए। अपने सबके ई विचार केहन लागल छै कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मैथिली।